गाइस हम सब आयल छी आइ पिज्जा पार्टी करऽ। एते लहरिया सिंह पड़ल है कि हम सब खाइते खाइते नरिया बनल। नरिया एक तो चलि आयल है दीवा के ड्रेस। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के, जय सिया राम। तो welcome to my blog Ishika Maithili blog. भोरे भोरे चलि आयल छी जिम में एक्सरसाइज करला। देख सकै छी जिम के नजारा। आइ हम अकेले आयल छी, लडुआ सब नहीं एलै ताहि दुआरे। Guys good morning guys, hello, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के, welcome to my blog Ishika Maithili blog. और सुबह सुबह जिम से चलि आयल छी, नाश्ता पानी कऽ लेने छी। और ताहिके बाद दीभा के अहाँ सब देखियौ, दू चोटी बान्हि के क्यूटी पाई बनल है। गाइस देखियौ, पसार से देखबै छी। ओ वाव वाव, देखिए देखिए, अले अले ए देख सकली पछाड़ी से दूटा चोटी, टेढ़ टेढ़ चोटी। कते लंबा केस भऽ गेलै गाइस हमर बेटी के, देखिए। वाव, हाय बंदे, हाय। टीवी पे ध्यान है, कार्टून देखे एखन। दिबो माया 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 माया, देखि माया पिताइल माया। आह वाव, फेर एकचोटि एकचोटि एकचोटि, याला याला याला। मोन होइ एकरा हरदम एना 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 करैत रही, हरदम एना करैत रही, हरदम मोन होइत रही। आइ ऑनलाइन से मंगेने छली हम दीवाला एकटा ड्रेस, घर में बैसे वाला ड्रेस। तो चलि आयल है दीवा के ड्रेस, देखियो। बक ई बक, ये वाह। यता रे बेटा, यता। हाँ, ल ल ल। दीवा के ड्रेस आयल है, तऽ अहाँ सबके समक्ष हम एकरा अनबॉक्सिंग करै छी। बहुत क्यूट ड्रेस है। क ख ग ऑनलाइन कथी के शॉपिंग से आयल है। निकालै छी। Thank you card है, thank you card. Guys ये नाइट सूट है, पजामा सेट। कता हो रहा त यार? यता यता दिभा आओ। वही ना, देखिए ये है। ई मलमल कपड़ा के है, एकदम एकदम। ई मसलिन, मसलिन सूती कहे, मसलिन कॉटन ओई के है। डबल लेयर है ताकि गर्मी में एकदम शीतल रहे। एकर सुरबाल है, देखिए। फोनैमा व्यस्त छौ। फोन गरेको कसलाई बेटा? डबल लेयर। कसलाई फोन गरेको? तऽ गाइज इहे आयल है। केहन लगलै अहाँ सबके कमेंट में जरूर कहब। बहुत नीक लगलै हमरा, हमही चूज करबै। आप देखिए, दीवानी फोन में बतियाए। हेलो हेलो, हाँ, कसको कपड़ा, कपड़ा कसको होइए, कसको कपड़ा है? वाह वाह, अब ई ई लगा देबै ने एकरा, ताहिके बाद अहाँ सबके वीडियो बना के देखेबै। अभी नहि पड़तै, एकरा एहिना करऽ पड़तै। वन टाइम स्टैंड है मात्रे। फूल धरैत रहै छै तब लोक तोड़ैत रहै छै। गाइस देखियो, ककरो खाय ला नहीं है, ककरो फेंका ला नहीं है। कहो देखियो, तोड़ लहरिया लहसुन बीच में है, टांग थोड़ा आई है कहाँ दनी। बड़ हल्का छै गाय, नहि थोड़े लहसुन पिसा जेतै। देखियो झुप्पे झुप्पा है लहरिया सीम। गाइस एते लहरिया सीम फरल, एते लहरिया सीम फरल है कि हम सब खाइते खाइते नरिया बनल। नरिया। हाँ। तऽ पुछरी भेल होत दीदी, कहाँ नहीं है पुछरी? पुछरी तऽ कथी नरिया के पुछरी देखाइत रहे हो? अते मोट के रही, बड नीक। ऊ करैत रहे तखन मात्र देखाइत रहे। तऽ गाइस अखन तोड़ै छी, नहि तऽ जियान भऽ जेतै। पानि पड़लै ने, सड़ि जेतै सब। सड़तै तऽ नहि, सूखि जेतै तब ओकर दालि बनबै बला। गैली जेतै, गैली जेतै। आइयो तऽ कैला तोड़ै छी तऽ अदौरी होतै तऽ दालि होतै तऽ तरकारी ला प्याज के नीक से जे हाय बाप रे बा, मतलब बुझाइ कतऽ के तोड़ू कतऽ के नहि तोड़ू तेहन बुझाइ तते फड़ल है। बाते छै ई तोड़ू कि ओ तोड़ू, तेना होय हमरा। नीकसँ दीदी, पोखरियो ई साइडमे। ए हाँ, हमरा नहि बुझल छै। कहूँ पोखरि के माछ हमरा किडनैप कऽ लेतै। बचाओ। अहाँके नीक लगैए दीदी रहरिया सीम? ओते खासे नहि लगे हमरा, हमर मम्मी के नीक लगे। सबके मम्मी के नीक लगी रहरिया सीम। मम्मीए फोन करके कहलकै कि तोड़ के आनी है लहरिया सीम, बनेबे तरकारी। हाँ देखी दीवा के पीछा हाउस, देखो देखो। दीबू हाय, जुबी जुबी टप टप खाई, जुबी जुबी टप टप। अपने मोबाइल में ओ देखै छै कथी सब छै खाय वाला चीज। जुबी जुबी टप टप। बोलो बोलो। देखिए ना, ए एना के नहीं है। हे हाय हाय करे करे। अपने घर बना लेने हैं अब तो। देखिए दीबू, अले बा अले बा अले बा अले बा, ए ए ए ए मूरी गोतने गोतने गोत चिनमा हो। गाइज गाइज, हम सब आयल छी आइ पिज्जा पार्टी करऽ। आइ चीट डे है गाइज, आइ चीट डे। महीना के एक दिन चीट डे होइ है, तऽ चीट डे में चीट करऽ लए आयल छी। देखो, हम सब के के चीट करऽ आयल छै? हम सब। सब गोरा चीट करऽ आयल छी, साथे साथे इहो आयल है चीट करऽ। दीबू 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 चीट करऽ आयल। देखिन कथी करी। दीबू दीबू, ये देखिए देखिए। खेले उ मस्त है, बहुत खुश है। बाहर आयल खेल ला। कतौ बाहर। हाय। आवाज ओकरे टकराइ छै ने। कथी लेबै बौआ? चॉकलेट। कथी? चॉकलेट। दीपा के भई दून डापन मा दे ले दे ठुडिया। एकटा काला टीका के जरूरी अहाँके। जानी। ओकर टोपी छीन लेने, बच्चा के टोपी छीन लेने दीपा के। ये होने का कि गीत गा के सीधा तानी तानी। टहै ठौडी। ठौडी। टू डून डाबना डेले डे ठुडिया। देखी ना, वो डांस करी। साथ ही साथ तऽ हमसब आयल छियै पिज्जा पार्टी करऽ ला। महीना के एक दिन हमसब पिज्जा पार्टी करै छी, चाहे मोटाउ चाहे लौटू, कुछो करू, खायके मन तऽ करै है। और ई लजीज पिज्जा में आयल छी हमसब, जे मोनास्टिक स्कूल ल है भानु चौक ल जनकपुर में, तऽ ओतहि आयल छी हमसब, ओतहि के पिज्जा खाइ छी गाइस। मम्मी के मुख न पूछ देगा। आब ओकरो फैन सब अबै छै दीपा से भेट। आता ता ता ता। नौटंकी बना नौटंकी। खराब हो गया। कते खुश। चुक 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 रेल चली, कहाँ चली भाई कहाँ चली। दीवा ने बोला नानी के गए, मम्मी ने बोला मामा के गए। चुक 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 रेल चली। सर कूद जाती हूँ, पकड़ो ना, रुको ना सर। अब हमें जाने दीवा गाड़ी में। हेलो, पानी खाइएगा कि जूस खाइएगा? मुँह दिखाई खाइएगा फिर आइएगा। दीवा हम दुनू दुनू लगेज के लऽ आयल छी। उ आयल ओ लगेज के लऽ, हम आयल लगेज। यानी कि हमरा ये पगारी चाहिए। बाय कर दो, बाय बाय। डांस कर। डांस कर, डांस डांस कर। ए ए ए ए ए ए झिझिया, ए ए ए हेरे बेटा, हेरे कर, हेरे हेरे। एतऽ डांस प्रैक्टिस होय गए। गुड बेटा, गुड गुड गुड, रखो, गुड गुड। हां फिर ओ है ना, बान्हा बान्हा हो धामी माँ भैया अपन झिझिया, बान्हा बान्हा हो धामी माँ भैया अपन झिझिया, डनिया नजरी ले बस। बान्हा बान्हा हो धामी माँ भैया अपन झिझिया, बान्हा बान्हा हो धामी माँ भैया अपन झिझिया। उ उ गीत बाजी गीत डनिया। हवा है। देखी के ए ए उ उ ताके एक केना घुमल ए ए सट। ओके साथी सब, तो आइ के ब्लॉग अतै खत्म करै छी। ब्लॉग केहन लागे है, नीक लागे है, खराब लागे है, सब चीज़ कहब कमेंट में। नीक लागल है तो लाइक से सब्सक्राइब करब, और नहीं नीक लागल है तैयो कह देब कथी भऽ गेलै। ओहिसँ कुछो जाय नहीं जेतै अहाँ सबके सब्सक्राइब केलासँ या लाइक शेयर केलासँ या कमेंटमे कहलासँ। तो चलू गाइस, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. और दीवा सेहो डांस कर रहल है, दीवा के डांस एंजॉय करब गाइस। जल्दी से मतलब जल्द ही एकटा नया डांसर अहाँ सबके समक्ष में लाबऽ वाला छी, दीवा डांसर के। तो गुड नाइट, जय सियाराम, लव you all.